ई एक मासके करीब जे यात्रा रहलैए, एहिमे राम आओर सीता कोन रूपमे जे छै से महसूस भेलथि? देखू, ई प्रश्न फेर जटिल अइ। एकरा एना बुझियौ जे पग पग पर जानकी हमरा लोकनिक व्यवस्था ओहि स्थान पर करा रहल छथि जतऽ हुनकर इच्छा छनि। परसुक्का घटना कहऽ चाहब। परसू हमरा लोकनिक विराम जे छल से छल एकटा मध्य विद्यालयमे। ओहिठाम हमरा सबके अचानक 4 बजे सूचना देल गेल जे अहाँ सबके छिन्नमस्तिका मन्दिरमे रुकबाके। हमर भगवती काली कुलदेवी के एन झा जी जे मुख्य कहि लिअ, जँ हमर संकल्पना छल तऽ संकल्प लैवला व्यक्ति के एन झा जी छलाह, हुनकर कुलदेवी काली, आ मनोज झा जी जे हमरा सबके सङ्गे अयोध्यासँ सङ्ग चलि रहल छथि, हुनकर कुलदेवी काली, आ हम तीनू गोटा शाक्त। तऽ ई तीनू शाक्तके व्यवस्था स्कूलसँ हटा कऽ माँ ओहिठाम धरा देलखिन। जय मिथिला, जय सीताराम। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखन अहियारी में छी, अर्थात अहिल्या स्थान में छी, और हमरा पाछाँ जे किछु चेहरा सब देखा रहल छथि, ई सब जे काज कऽ कऽ अयला है, ई काज इतिहास में वर्णित होइवला काज छै। अपना सब बाबा स्थान जाइ छी, अर्थात देवघर जाइ छी, तऽ ई कहल जाइत छै जे जँ देवघर गेलहुँ आ बासुकीनाथ नहि गेलहुँ तऽ ओ यात्रा जे छै से पूर्ण नहि होइत छै। वा जँ हमरा सब वैष्णो देवी जाइ छी आ काल भैरवके दर्शन नहि केलहुँ तऽ ओ यात्रा पूर्ण नहि होइत छै। तहिना जे छै से जे केओ गोटा अयोध्या अबैत छी आ ओ मिथिला अर्थात जे छै सीतामढ़ीके पुनौरा जाहिठाम जानकी प्रकट भेल छलीह है, ओहि स्थलपर अगर नहि अबैत छी तऽ हमरा लगैए जे अहाँ लोकनिक यात्रा पूर्ण नहि मानल जाय। एहि जनजागरण हेतु जे छै से ई एकटा शिष्टमंडल, जाहिमे किछु मिथिलाके प्रबुद्ध लोक छथि, किछु हरियाणासँ छथि, किछु मध्य प्रदेशसँ छथि, आओर ई कतहुसँ छथि, ई सीताराम अनुरागी छथि, सबसँ बड़का बात ई, आओर सनातन संस्कृतिके जोड़बाक लेल ई सब अयोध्यासँ पुनौरा धरि करीब एक मासक पैदल यात्रा पर छथि। यात्रा अपन अन्तिम पड़ाव दिस अग्रसरित छै और सब गोटाके सबसँ पहिले साधुवाद। शुरुआत अपन गुरुदेवसँ कऽ रहल छी, मनोज पाठक, जिनकर नाम जे छै से बेर बेर हम लैत रहै छियनि, नीक लगैए। कहियो हिनका सङ्गे जे छै से हिनका सिखायल जे चीज ई देलनि, ताहि चीजके लऽ कऽ हम आगाँ बढ़लहुँ आओर पहिल बेर हिनकासँ सवाल करबाक जे छै सेहो सौभाग्य जे छै से प्राप्त भेल। बहुत बहुत साधुवाद, स्वागत, अभिनन्दन। आओर ई परिकल्पना जे छै से हमरा लगैए इतिहासमे वर्णित वला एकटा परिकल्पना छै। केना मोनमे एलै? चूँकि अपने पदयात्रा पर रहैत छी, अलग अलग जगह यात्रा करैत रहलहुँ, मुदा अपना घर पर आयब पैरे, अर्थात रामके जानकीसँ जोड़बनि, जँ एहिठामसँ खीर नहि जैतनि, कने हास परिहास रूपे जँ एहिठामसँ खीर नहि जैतनि तऽ हुनकर उत्पत्तिए नहि होइतनि। तऽ सभटा चीज तऽ हुनकर मिथिलेसँ भेलनि हेँ। आगाँ जे छै से अपने एकरा बढ़ायल जाय। परम सौभाग्यक बात जे हमरा अपन गुरु मानैवला ललित बाबू आइ हमरासँ सवाल पूछि रहल छथि। हमरा लए एहिसँ बढ़िकऽ प्रसन्नताके विषय भइए नहि सकैए, कारण अपन धियापुता, अपन सन्तान जकाँ जकरा किछु देबाक प्रयास करियौ आ ओ स्वीकार करय, ई एकटा कोनो आचार्य लए, कोनो गुरु लए या कोनो पिता लए या कहि लिअ कोनो कोनो व्यक्ति लए उपलब्धि होइ छै। आ अपनासँ आगाँ जहन अपन बच्चा जाइ छै तऽ नोरके अलावा आर किछु नहि रहि जाइ छै कहबाक लेल, सुनबाक लेल। रहल संकल्पना, तऽ ललित बाबूके सङ्ग सङ्ग सम्पूर्ण दर्शक समाज अहाँके कहऽ चाहब जे बाबा धामके चर्च केला ललित बाबू, तऽ अहाँ देखने हेबै जे बाबा धाममे एकटा डोरी बान्हल रहै छै बाबाके जे मूल धाम छनि ताहिमे, अन्नपूर्णा मन्दिर छै ताहिमे। तऽ दर्शक लोकनि, मिथिलाक समाजे नहि, हिन्दी भाषी समाजक लोक जे जहिया कहियो देखब, जहिया कहियो इतिहासके दोहरायब, तऽ याद राखब जे हमरा लोकनि मिथिलाक लोक एकटा भाव रूपी डोरी एहि भाव सागरमे बान्हि रहल छी दू जन्मस्थानक। पहिल जन्मस्थानक रामक, कारण राम जेठ छथि। दोसर जन्मस्थान सीता दाइक, हमर बेटी सेहो, कारण 50के अवस्था पार कऽ गेलहुँ तऽ सीता हमर बेटी सेहो छथि। सीता हमर बहिन सेहो छथि आ आदि शक्ति छथि, तैँ हमर जगदम्बा माँ सीता सेहो छथि। उद्भव स्थिति संहार कारणं क्लेशहारणं सर्वश्रेयस्करीं सीतां नतो अहम राम वल्लभाम। वल्लभ राम, राम जे एतऽ आबि कऽ माता अहिल्याके जाहि पाथर अवस्थासँ पुनः सम्मान देलखिन, ताहि लए रामक प्रति आभार व्यक्त करै छी मिथिला भूमिसँ। भगवान कहौलाओ तऽ एतहि आबि कऽ एतहि हुनकर भगवत्ता प्राप्त भेलनि। आ ई कहबाक धृष्टता करब जे मैया जानकी हुनका ई अधिकार देलखिन जे ई मिथिलामे आबि कऽ राम अपन प्रभुत्व देखेनाइ शुरू करू, कारण हमरा लए हमर बेटी, हमर माय, हमर जानकी रामसँ श्रेष्ठ छथि। हमर मिथिला 4टा बेटी देलकै अवधके, अवधके संस्कार बदलि देलकै। रामक पिता 3टा रानी वाली छल, 3टा रानी वाला छलाह, मुदा राम एक पत्नी व्रतधारी, रामक संतान लव कुश एक व्रत एक पत्नी व्रताधारी, आ तहिना बाकीके इतिहास देख लिअ, सब एक पत्नी व्रता रहलै। तऽ ललित बाबूक संग ऐतिहासिक पल हमरा लेल, सम्पूर्ण समाजक लेल इएह संकल्पना छै। आ इच्छा अछि हमरा लोकनिके जे ई जे स्नेहक डोरी, भावरूपी अदृश्य डोरी बन्हाय, से हर ओहि राम भक्तके चुनौती जकाँ अपना कानमे जाय जे अहाँक अयोध्यामे रामक जन्मभूमिक दर्शन नवका मन्दिरमे ताबत पूर्ण नहि जाबत अहाँ मैया जानकीक पुनौरा धाममे, प्राकट्य धाममे बालिका रूपमे संकल्पना करी दर्शन नहि करी, ओहि माटिके चानन जकाँ अपन माथ पर धारण नहि करी। बात पूर भेल। ई यात्रा जे छै से बड़ा रोमांचित करैवला यात्रा छै। एहिमे पीड़ा छै, एहिमे व्यथा छै, एहिमे उत्साह छै, एहिमे चमत्कृत करैवला किछु चीज सेहो आयल हेतै। सरके हम भावुक बड़ा कम 2 बेर देखलियनि। एक बेर हमरा लागल जे कोसीके दर्दके एकटा पहिल एपिसोड वियोग करैत करैत जे छै से सर नोरा गेल रहथि, आओर आइ लगभग 14-15 सालके बाद फेर कने भावुक भऽ रहल छथि। यात्रा की कहि सकै छी, यात्राके जतेक शब्द देल जाय हमरा नहि लगैए हमरा सब लग शब्द अइ जे शब्दमे यात्राके जाहिठाम जाहि यात्राके जाहि जगहके साक्षी बनबाक लेल वेदके ऋचा गन्धर्वसँ लऽ कऽ देवता स्वयं जे छै से एहि जगहपर साक्षी भेल छलथि हेँ। ई 1 मासके करीब जे यात्रा रहलैए एहिमे राम आओर सीता कोन रूपमे जे छै से महसूस भेलथि? देखू, ई प्रश्न फेर जटिल अइ। एकरा एना बुझियौ जे पग पग पर जानकी हमरा लोकनिक व्यवस्था ओहि स्थान पर करा रहल छथि जतऽ हुनकर इच्छा छनि। परसुक्का घटना कहऽ चाहब, परसू हमरा लोकनिक विराम जे छल से छल एकटा मध्य विद्यालयमे। ओहिठाम हमरा सबके अचानक 4 बजे सूचना देल गेल जे अहाँ सबके छिन्नमस्तिका मन्दिरमे रुकबाके। हमर भगवती काली कुलदेवी के एन झा जी जे मुख्य कहि लिअ जँ हमर संकल्पना छल तऽ संकल्प लैवला व्यक्ति के एन झा जी छलाह, हुनकर कुलदेवी काली, आ मनोज झा जी जे हमरा सबके संगे अयोध्यासँ संग चलि रहल छथि हुनकर कुलदेवी काली, आ हम तीनू गोटा शाक्त। तऽ ई तीनू शाक्तके व्यवस्था स्कूलसँ हटा कऽ माँ ओहिठाम धरा देलखिन। आइ उमाशंकर गुप्ता जी छथि, उमाशंकर गुप्ता जी के ओतऽ, यानी हिनकर जे नाम सुनने रही राधे बाबा ओतऽ, हुनका हिनका संगे जोड़ैके काज राधे बाबा केने छलाह। ओहि दिन हमसब अयोध्या प्रकट यानी प्रवेश कऽ सकितहुँ या नहि तकर गारंटी नहि छलैए, कारण अयोध्याके जबरदस्त घेराबन्दी छलैए 17 तारीखके, आ हमरा सब ब्राह्म मुहूर्तमे पहुँचलहुँ, राधे बाबा ओतऽ पहुँचलहुँ। राधे बाबाके बाद राधे बाबाके संयोगसँ हिनकर सबके नम्बर भेटल, भगवान मिश्रा जीके नम्बर भेटल, भगवान मिश्रा जीसँ सरोज मिश्र जीके नम्बर भेटल, आ प्रत्येक पड़ाव एना तय भऽ रहल छै जेना हमर अहाँके इच्छा नहि, ईश्वरक इच्छासँ पड़ाव तय भऽ रहल छै। तऽ राम सीताक अनुभूति पल पल हमसब गोटा कऽ रहल छी, विशेष रूपसँ जे यात्रामे लगातार चलि रहल छी, जे हमर अनियोजित यात्रा बड़ा सुखद, सुन्दर आ विशिष्ट भऽ जाइए। पड़ाव अचानक मैयाके इच्छासँ बदलि गेला पर कतहु कोनो कष्ट नहि भेल। हमरा अलावा के एन झा जी 5 किलोमीटर रोज चलैवला व्यक्ति नहि, मनोज जी सेहो एते लम्बा यात्रा करैवला नहि, यात्रा ठीक मुदा पदयात्रा करैवला नहि, आ ताहूमे चप्पल खोलि कऽ पदयात्रा करैवला यात्री नहि, से प्रत्येक व्यक्ति माताके अनुग्रह हमसब अनुभव कऽ रहल छी। बिल्कुल सही कहि रहल छी सर, कियाकि हुनकर कृपाके बिना शायद यात्रा जे छै से शुरुए नहि होइतै। के एन झा जी छथि, हमरा सब बेर बेर एकटा प्रश्न उठैत छै जे मिथिला कतऽ, सिर्फ मधुबनी कि दरभंगा? हमरा सब बेगूसरायके दक्षिणाहा कहि कऽ परिष्कृत करैत छियै, लेकिन बेगूसराय कहै छै जे मिथिलाके द्वार तऽ हमही थमने छियह। जन्म हुअ वा मरण सिमरिया तोरा आबिहेटा पड़तह। बेगूसरायसँ केन बाबू सिर्फ सिमरिएटा नहि लऽ कऽ बैसल छथि, दिल्लीमे मिथिला मैथिलीके जीवन्त करैवला जे किछु चेहरा, या आब तऽ घरे घरे विद्यापति पर्व मनायल जाइत छै, लेकिन दिल्ली जहिया विद्यापति पर्व समारोहके विधिवत साक्षी बनल हेतै तऽ ताहिमे सँ एकटा ई चेहरा ओहि चीजके लबैवला जनमानस धरि। मुदा आइसँ एकटा आओर नया जे छै से हिनकर परिचय, जे अवधसँ मिथिलाके जोड़बाक लेल जे किछु गोटा पहल केला है ताहिके अग्रदूत मोनमे केना एलै? हमरा सब कतेक दिनसँ जे छै कतेक बेर अहाँके फोन उठेलहुँ, कतेक बेर नहि उठेलहुँ, कतेक बेर किछु मजबूरी रहल, कहियो कैमरा खराब भऽ गेल, कहियो नहि जा सकलहुँ, लेकिन अहाँके यात्रा जे छै, अहाँके जे दृढ़ संकल्प छलै ओ कहियो नहि डगमगेलै। भेँट हमरा सबके अयोध्यामे हेबाक चाही छल, भेँट कऽ रहल छी हमरा सब अहियारीमे। केना मोनमे एलै जे ई यात्रा, एहन तरहक यात्रा शुरू कयल जाय? सबसँ पहिने तऽ हम अपन आओर अहाँ दुनू गोटेके भेँटके मैयाके जे इच्छा हेतै हेतै तऽ सएह, तऽ एहि लऽ कऽ सबसँ मैयाके प्राङ्गणमे हमरा दुनू गोटेके। आओर आइ रास्तामे हम मनोज बाबूके एकटा कहने रहियनि जे कमसँ कम सौराठसँ सीता शक्ति जे छै से स्नेहा झा जरूर एहिमे संलग्न होथि, आ संजोगसँ एतऽ अयलहुँ तऽ भगवती रूपमे हमरा सबसँ पहिने ठाढ़ रहथि, तैँ बहुत बहुत धन्यवाद हुनका। एहिपर 2 सालसँ मनोज बाबू काज करैत रहथि जनजाति मंचके विश्वासमे लऽ कऽ, आओर बीचमे सर्वे भी भेलै, हमहूँ सब आयल रही, आओर ओहि सर्वेमे ई भेलैए जे माता सीताके प्रकट भूमि पुनौरा धाम सीतामढ़ी छै, ओ मिथिलाके लोकके 2% लोकके नहि पता छै जे पुनौरा धाम सीतामढ़ी मैयाके प्रकट स्थली छै, आओर 0.5% लोक दर्शन नहि केलथि हँ। खास कऽ के मिथिलाके एकसँ एक बहादुर सब छथि, मानि लियौ किनको सब बढ़िआँ बढ़िआँ काज कऽ रहल छथि, लेकिन ओहि धरतीके वीरान होइत देख रहलखिन, कतहु केओ आवाज नहि उठलै। तऽ ओहि बीचमे मनोज बाबू काज करैत रहथि, आओर ई हमरा सबके ई नीक लागल जे केओ ने केओ तऽ एकटा आगू बढ़िए टा पड़तै। तऽ 2 नवम्बरके हमसब जनजाति मंचके कार्यकारिणीमे एकर डिसीजन लेलहुँ जे हमसब एहि यात्राके कऽ कऽ आओर मिथिला सहित पूरा देशके लोकके जे छै एहि प्रकट भूमिसँ जोड़ब आओर मैया सीताके प्रकट भूमिके पूरा विश्वमे स्थापित करब, तखन तक हमसब काज करैत रहब। संजोगवश एहन छलैए जे एहिबेर विद्यापति समारोह 17 दिसम्बर 2023के छलैए, आ ओहि दिन विवाह पञ्चमी सेहो छलैए। इहो एकटा संयोगे कहल जे मैयाके जे ओहि विवाह पञ्चमी दिन विद्यापति समारोह भेलै, ओहि दिन 3टा विधायक एम पी सबके सामनेमे हम ई घोषणा केलहुँ जे दिल्लीसँ अयोध्या आओर अयोध्यासँ सीतामढ़ी हमसब पैदल यात्रा करब आ मैयाके धरतीके विश्व पटक पर लाब। आओर ओहि दिन सीताजीके ऊपर जे झाँकी एखन गाड़ीमे लागल अइ, ओहोसँ बृहत झाँकी मनोज बाबूके नेतृत्वमे लागल रहै। चूँकि हमरा सबके मोनमे पहिनेसँ रहै जे हमरा सबके काज करबाके चर्चा बहुत कम लोक हम केने रही, जिन घोषणासँ पहिने चर्चा केनाइ आ काज नहि हुए तऽ बेकार बात छै, तऽ केलिए। आ ओहि बाद हमसब ओहिमे लागल रहलहुँ, आ फेर हमसब रूट मैपिंगमे एलहुँ तऽ बड़ा जतऽ जतऽ सब गोटेके सम्पर्क केलियनि, किनको ने किनको माध्यमसँ सम्पर्क केलियनि, सब मैयाके कृपासँ जतऽ हमसब अयोध्या गेलहुँ, संजोग एहन छै ओहो सीता माताके भक्त छथि, आ संजोगवश महाराज जी ओ 13 तारीखके आबि रहल छथि, तऽ हुनकर आशीर्वाद नहि रहितै तऽ हमसब 17 तारीखके जे रातिमे हमसब अयोध्या, चूँकि पुलिस एतेक परेशान कऽ दैत रहै जे हमरा सबके अन्दर जाइ नहि दैत। ओहि क्रममे हमसब जब एलियै तऽ फेर चूँकि दिल्ली अयोध्या रहै, अयोध्या सीतामढ़ी रहै, तऽ भेलै जे नहि ई जे लम्बा भऽ जायत आ ओहिमे चुनावके घोषणा भऽ जायत, एहि लऽ कऽ एकरा आधा कऽ लिअ। तऽ हमसब फेर अयोध्या आओर सीतामढ़ीके निर्णय लेलहुँ, आओर कम साधनमे जतबे हमरा सबके जुटल ओतबेमे हमसभ निकलि पड़लहुँ आओर रामजीके कहलियनि जे हम तऽ आब अहाँके निमन्त्रण देलहुँ हेँ, आब अहाँ अपन बनेलहुँ आ मैयाके अहाँ एना रखने छियै। सभदिन मैया हमर पीड़ित भेली हे, तऽ ओहि धरतीके जगेबाक लेल आब अहाँके निमन्त्रण दऽ कऽ हमसभ चलि रहल छी। आ ओहि क्रममे हमसभ 17 तारीखसँ लगातार चलि रहल छी। 10 दिनके पड़ाव हमरा सबके उत्तर प्रदेशमे रहै, बहुत ही सुखद पड़ाव। मैया सबठाम अपने व्यवस्था करेने गेली आओर लोगोमे बहुत उत्साह, अवध आओर मिथिलाके लऽ के बहुत उत्साह। लेकिन होइ छै जब अपन धरती पर आबै छी तऽ नहि कहबाक चाही, लेकिन कष्ट होइए जे जे उल्लास हमरा सबके बिहारमे भेटबाक चाही ओहो दरभंगा जे मिथिलाके हृदय स्थली लोक कहै छथि ओतऽ भेटबाक चाही, ओ हमरा प्यार उत्तर प्रदेशमे भेटल। एहि लऽ कऽ दर्द भऽ रहल। हमसब अन्तिम नहि छी, हमर सबके पहिल प्रयास अइ आओर जखन तक मैया नहि जागती हमसब लगातार लागल रहब। आओर जहिया ओ भऽ जेतै तऽ हमसब अपना आपके बुझबै जे हमहूँ सब एकटा छोट प्रयास केलहुँ, ओहिमे ई सफलता हमरा सबके भेटल। हम जी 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 दुख अछि अपन घरसँ, मुदा अपन दूटा छोट भायके रूपमे अहाँके तऽ सन्तान बुझै छी। आ अहाँ चर्च केने रही जे कि अद्भुत अनुभव भेल कि हुनकर आभास भेल। ई स्थल जे छै से शिलासँ कहि लिअ शिलाके मानवीकरणके स्थल छै। तऽ ललित बाबू एतहि किया अयला, एहि दिव्य धाममे किया अयला? रामक प्रभुत्व जतऽसँ प्रकट होइ छनि ओतहि मैया नियोजित केने रहथिन, ललित बाबू ओतहि एता। हिनका मोनमे इच्छा छलनि हेँ के एन झाजीके जे स्नेहा अबितथि, तऽ स्नेहा एतहि किया अयली, एतहि नियोजित छलैए। कारण इएह ओ पॉइंट छै जतऽसँ राम राम बनै छथि। आ पुनः हमरा जे हमर दूटा अनुज भेटला, मनोज आ ताहि सङ्ग सङ्ग आनन्द, आनन्द आ मनोज हमसभ सौराठ जहन रूट ट्रैकिंग लए आयल रही तऽ भेटल रहथि। तऽ कने कचोट अइ, मुदा अपन गामसँ शिकायत नहि अछि। की के एन झाजी सही बात कहि रहल छी हम? बिल्कुल, हमरा लगैए जे हमरा सब जे अग्रिम पंक्तिके लोक मिथिला मैथिलीके एखुनका समयमे छी, हमसब बॉल पेड़ के तेल निकालि रहल छी, तऽ ताहिमे कोनो बहुत बेसी हतोत्साह होइके नहि बात छै, बुझि गेलियै। दोसर बात, हँ, केन बाबू कहलनि हेँ एकटा चीज, तऽ ई कतेक जबरदस्ती हमसब अपना पुरुकियाके छोड़ि देलियै तऽ गुजराती गुजिया बना कऽ बेच देलकै ओकरा। तऽ ई हनुमान जीके नानी गाँव छनि, हमरा लगैए 2% मैथिलके नहि बुझल छनि। जे जँ किनको कहै छियनि जे अहिल्या माता हनुमान जीके नानी छलखिन हेँ तऽ बड़ा आश्चर्यचकित होइ छै जे एना केना। तऽ राम जँ बड़ चमत्कारी, पहिले कहने छलहुँ हेँ जे मिथिला नहि तऽ फेर राम नहि, किछु गोटाके खराबो लगतनि लेकिन सही कहि रहल छी जे एहिठाम पाथरके अहिल्याके चरणसँ स्पर्श कऽ हुनका मूर्त रूपमे आनै छथिन आ 20 किलोमीटर आगाँ जाइ छै तऽ अहिल्याके बेटा शतानन्द हुनका बियाह कराबै छथिन, तखन हुनकर बियाह होइ छनि। तऽ विचित्र तरहक ओझरायल जे छै से चीज सब छै। तऽ लेकिन एहि बीचमे एकटा चीज छै जे हमसब अपना आपके बिसरि कऽ दोसराके तकबाक जे कोशिश केलियै, अर्थात कौआसँ हंस बनबाक जे प्रवृत्ति हमरा सबमे भेल, तऽ ओकर परिणाम ई भेलै जे नहि कौए रहि गेलहुँ आ नहि हंसे बनलहुँ, एकटा तेसरे तरहक चीज हमरा सब बनि गेलहुँ। मनोज भाइके चर्चा केलथि तऽ हमरा सब तऽ घुमिते फिरते रहै छी गंगा सागरसँ लऽ कऽ एम्हर ओम्हर सौँसे। केहन यात्रा रहलै, केहन अनुभव रहलै? जे कि कहबे केलहुँ हँ जे अपना सबके जेबाक छलए 14के, सबकिछु बुक रहै ओहिठाम, लेकिन दुर्भाग्यवश आ सर कहला हँ जे जतऽ नियति रहै छै ततहिएसँ ओ चीज हेतै। तब केहन रहलै गंगा सागरके 5 दिन बॉलमे रहनाइ आओर एहिठाम पीच पर ई 1 महीनाके यात्रा? बहुत सुन्दर अनुभूति रहलै। आओर एहिसँ पहिले गंगा सागर अपना सब गेले रही, ओतुका जे एकटा अपूर्व अनुभव लऽ कऽ एतऽ आयल रही आओर ओहि अनुभवके सङ्ग जहन एतऽसँ विदा भेलहुँ तऽ अयोध्यासँ एकटा अपूर्व अनुभव। आओर दोसर बात जे जाहि जाहि जगहपर रुकैत गेलहुँ तऽ एकटा नव नव चीजसँ साक्षात्कार होइत, राम आओर सीताके एकटा नव नव चीजके पता लगैत ओहिसँ आगू बढ़ैत गेलहुँ। रामचन्द्र, आचार्य रामचन्द्र शुक्लके धरती तक अबैत अबैतमे एतेक पैघ पैघ सन्तके के विषयमे ओहो अनुभूति भेल, जेना देवराहा बाबा, राम सुखदास जी, ओ एकटा एहन अनुभूति परक ई यात्रा छलै कि शायद एहि तरहक अनुभव फेर दोबारा जीवनमे हैत कि नहि हैत ताहिपर हमरा अपनो शंका अछि। ई यात्रा एकटा अपूर्व रेखा या तऽ त्रेतामे खींचल गेल रहै, जे एकटा अवचेतनसँ चेतनके यात्रा रहै। आओर तहिना एकटा ई अपूर्व रेखा त्रेताके बाद ई एखने फेरसँ एकटा शुरुआत करैके ई क्रम छियै कि जे यात्रा खतम भऽ गेल छलै, जे यात्रामे एकटा गैप भऽ गेल छलैए, आओर ई हमर सभक मातृ प्रधान हमरा सबके परम्परा रहल हँ। भारत ओनाहिए मातृ प्रधान देश, हमरा सबके हर तरहके रीति रिवाज मातृ प्रधान अछि, आओर मातृ प्रधानके कारण एतऽ माताके नाम पहिले अबै छनि, पिताके नाम बादमे अबै छनि। तैँ हम गौरी शंकर कहियनि या कि राधे श्याम कहियनि या कि सीताराम कहियनि। ओतबे ओतबे नहि, नदी सेहो माय छथि, देश सेहो माय छथि। तऽ तहिना एहि मातृ प्रधानमे अगर हम माताके बिसरि जेबनि, एहि दुआरे जे माता हमरा सबके संस्कृत सनातन संस्कृतिमे माता हमेशा पूजनीय रहलखिन आओर पिता पितृमे तब्दील भऽ जाइ छथिन 15 दिनके लेल, ताहिमे भोजन एके दिन करै छियनि, लेकिन माताके हम 365के 365 दिन ओतबे पूजनीय हम बनेने रहै छियनि। तहिना जँ गौरी शंकर राधे श्याम तऽ सीताराम मे सीधा रामके अहाँ दर्शन कऽ लेब, रामके अनुभूति अहाँ कऽ लेब, लेकिन जँ सीताके दर्शन कऽ सीताके अनुभूति अहाँके नहि भेल तऽ फेर कतहु ने कतहु अहाँके यात्रा अपूर्ण अछि, ई दर्शन अपूर्ण अछि। एहि कड़ीके फेरसँ नवीनीकरण करैके लेल, एकटा फेरसँ नया एकटा रास्ता बनबैके लेल ई यात्रा ओहि सीताके सम्मानमे हमसब शुरू केलहुँ, जे सीता के आधुनिक समयमे चाहे ओ प्रिंट मीडिया होइ, न्यूज मीडिया होइ, सब नेपालके जनकपुरमे नेपालक बेटी घोषित करैके लेल उताहुल भेल छथि। नहि, सीता हमरा सबके भारतके मिथिलाके सीतामढ़ीके पुनौरा धाममे उत्पत्ति भेल छनि, सीताके प्राकट्य भेल छथि सीता ओहिठाम। आओर जाबत तक अयोध्यासँ की कहै छै पुनौरा धाम तक ई कॉरिडोर नहि बनत, किएकि भारत सरकार एखन जे श्रीराम कॉरिडोरके जे चर्चा भेलै, जाहिमे एतेक जतऽ रामके अवचेतनसँ चेतनके यात्रामे अहिल्या स्थान सबसँ पहिले, सबसँ पहिले अवचेतनके चेतनमे सबसँ पहिले एते ई घटना भेल अछि। दोसर जहन दृष्टि मिलन, जँ प्रेमके उपहार या प्रेम मिलनके गप हेतै तऽ ताजमहल नहि, ओ जगह फुलहर हेतै आओर फुलहरके बाग तराग हेतै ई चीज। आओर से ओ ओहि कॉरिडोरमे ओ कतहु श्रीरामके कॉरिडोरमे नहि छनि, तऽ फेर श्रीरामके कॉरिडोरमे रहतै कथी सिवाय अयोध्या? तऽ नहि, ई यात्रा ओहि ओहि अवचेतनसँ चेतन क्रममे अनेक यात्रामे एतऽ अछि। फुलहर भेल, गिरिराज कुमारीके स्थान भेल, तहन फेर पुनौरा धाम। जाबत तक एना कऽ कऽ ई यात्रा नहि नहि केओ करता ताबत तक किनको यात्रा पूर्ण नहि हेतनि। इएह अवचेतनसँ चेतनके यात्रा क्रम अछि। दरअसल कहबे केलनि हेँ किरण बाबू जे हुनकर इच्छा छलनि जे स्नेहा एहि यात्राके आगाँ बढ़ाबथि, तऽ एहि यात्राके सौराठसँ एहिठामसँ आगाँ स्नेहा लऽ कऽ जेती, लेकिन अन्तमे एकटा अन्तिम जे छै से बात किछु किरण बाबू कहऽ चाहै छलथि हेँ से हम। ई यात्रा कोनो व्यक्तिके, कोनो नामके आ कोनो संगठनके आगू बढ़ेबाक लेल नहि छै। तेँ मिथिला मैथिलीसँ जुड़ल तमाम संगठनके हम आग्रह करै छियनि जे सब मिलकऽ सङ्ग चलू आओर माता सीताके प्रकट भूमिके विश्वमे स्थापित करू। ओहि लेल यात्रा अइ, ककरो नाम, कोइ संगठन आओर ककरो फोटोके लेल यात्रा नहि अइ। इएह ताहि लऽ कऽ सब मिलके चली। जतेक दर्शक देख रहल छी सब मिथिला मिररके सब दर्शकके बहुत बहुत धन्यवाद जनजाति मंच परिवारके ओरसँ आओर सब पैदल यात्रीके ओरसँ। मनोज भाई जे चीज़ कहै छलथि हेँ जे गिरमिशानी एकटा गाँव छै सीतामढ़ीके पुनौरासँ ठीक 6-7 किलोमीटर उत्तरके दिशामे, आओर वएह ठामसँ जे छै से हलेष्टि यज्ञके शुरुआत होइ छै। यज्ञ केलाके बाद जखन हर जोतनाइ राजा जनक अर्थात शिरध्वज प्रारम्भ करैत छथि ततहिए जे छै से हलेश्वर महादेव भेटै छथिन। आओर सर कहने छलाह हे जे ई एकटा अरण्य जे छै से एहिठामसँ एकटा बड़ पुण्यारण्य, तऽ जे 4टा अरण्य छै ताहिमे सँ एकटा तऽ अरण्य एहि दुआरे कहि देलहुँ पुण्यारण्य नहि कहि कऽ जे कमसँ कम ओहो हिसाबसँ तऽ चीजके बुझियै। फेर बात ओतहिए अबै छै जे जाहिठाम सबसँ बेसी दर्शन न्याय मीमांसा लिखल गेल होइ तकरा जँ दोसराके पढ़बाक जरूरत होइ। शिवरातिके पूर्व संध्या पर हमरा सब एहिठाम बात कऽ रहल छी, ई एकमात्र मैथिलेके अधिकार छै जे ओ हरि आओर हर दुनूके गारि पढ़ि सकैए। तऽ दुनू गोटा तखन पूर्ण भेला है जखन मिथिला जे छै से हुनका पूर्णताके प्राप्त करबाक लेल अपन धिया देलखिन हेँ। आब जानि सकै छियै जे ई रज कतेक उर्वर छै जे सीता सन बेटी जे सनातनके परिचायिकाके अपना कोखिसँ अहाँके समर्पित कऽ सकैत छथि। जरूरत छै अपना आपके पढ़बाके, अपना आपके जनबाके। बहुत गोटे छथि, किछु गोटे मैथिलो छथि, किछु गोटे गैर मैथिली भाषा भाषी छथि, जे केओ गोटा हरियाणासँ, केओ गोटा मध्य प्रदेशसँ छथि। लेकिन सबसँ जँ एके दिन बात कऽ लेब तऽ ई बातचीत बहुत नमहर भऽ जायत। एकर कएकटा जे छै से क्रम लऽ कऽ हमरा सब क्रमवार अबैत रहब आओर इहो सब चलि कऽ जे छै से पुनौरा धरि पहुँचता, हमहूँ सब ओहिठाम तक पहुँचब आओर एहि यात्राके आब आगाँ जे छै से हिनका सब सने स्नेहा लऽ कऽ बढ़ती, हिनका सबके इच्छो छलनि। तऽ आओर अगिला बातचीत हमरा सब अगिला पड़ाव पर करब। ता धरि सब गोटासँ इएह आग्रह करैत जे अपना बच्चाके जो अपने बच्चा नहि कहबै तऽ दुनिया बच्चा नहि कहतै, तैँ कमसँ कम भगवती स्थान अर्थात पुनौरा जाउ आओर दुनियाके बतबियौ जे जँ अवधमे श्री राम आयल छलाह है, पुनौरामे जे छै से भगवती आयल छलखिन हेँ। बहुत बहुत धन्यवाद। जय सीताराम। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।